नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी आ साथमे गुड मॉर्निंग से कऽ रहल छी। तऽ दर्शक बंधु, हम शूटिंग स्थल पर पहुँच गेल छी जहाँ पे शूटिंग भऽ रहल है, तहाँ पे तऽ आबि चुकल छी आ देखियौ तैयारी भऽ रहल छी। हमसब की बनेबै नहि बनेबै ओहिके तैयारीमे छी अखन। तऽ सब कलाकार सब अखन तैयारीमे है कन अपन अपन तैयारीमे। तऽ सबके हम देखायब अहाँ सबके, खाली हमरा ब्लॉगके साथ अहाँ सब जुड़ल रहू। एक पर एक धमाकेदार ब्लॉग वीडियो बनाके अहाँ सबके बीच जरूर पेश करब। तऽ दर्शक बंधु चलियौ अइयौ, अहूँ सबके देखबै छी के सब तैयारी भऽ रहल छै। ढरवा जी बाहर कनि निकलि जाउ, अन्दरमे अन्हार हेतै। तऽ दर्शक बंधु देखियौ ढोरबा जी तैयार भऽ रहल छथिन। अंदर में कैमरा नहीं हेतै? हे, कैमरा तऽ अहाँ कहबै जतऽ ततऽ हम चलि जेबै, लेकिन एकेटा छै अन्हार भऽ जेतै। बुझियौ कनि एकरा बान्हू। ई कथी बान्हले यौ चुनालाल जी? हे हे, उचक्का छौड़ा छियै। देखियौ दर्शक बंधु, हमसब तैयारी केना केना भऽ रहल छी। अहाँ सब खाली हमरा चैनल के साथ जुड़ल रहू। आ ई देखियौ रंज झुनालाल जी के एखन हमहूँ तैयारिएमे लागल छियै। इएह हमर आइ दुल्हा बहू के बनतै, बुढ़िया हमर छथुन आ हम बनबै हिनकर घरवाला बुढ़वा। आ बर्थडे छै हमरा घरवाली के आइ, बुझलियै? ओ मतलब इएह कहानी है ना? हाँ। एगो कपड़ा लै पड़त हमरा, बुझलहुँ? तकर बादे बनायब। तऽ दर्शक बंधु, हमरा सबके तऽ देखे लेलियै अहाँ सब से तैयारी भऽ रहल छी अखन। आगे आओर चलू, आगे आओर देखायब अहाँ सबके। खाली हमरा चैनलके साथ जुड़ल रहू आ एक पर एक वीडियो देखैत रहू। आ वीडियो नीक लागै तऽ कमेंट शेयर लाइक जरूर करब आ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, ताकि एक पर एक वीडियो अहाँ सबके बीच भेजैत रहब, अहाँ सब देखैत रहब। फोफी जी तैयारी भऽ गेलहुँ? बुझियौ साड़िए पहिरैत रहू। ओतऽ दर्शक बन्धु सब तैयार छै अहाँ सबके देखे ले। आ बाहर निकलू ने, आबि सकै छी। हे हे। तऽ दर्शक बन्धु अइयो अन्दर, अन्दरमे देखै छी धमक धमकदार। हे हे। नमस्कार प्रणाम गुड मॉर्निंग। देखियौ हम अभी सूट ला रेडी भऽ रहल छै, मतलब तैयार नहि छी, ओहने छी, कपड़ा लत्ता नहि पहिरने छी, तैयार छी सूट बना जेना नॉर्मली घरमे रहै छी तेहने छी। यौ कतऽ भागि गेलियै अहाँ, कतऽ घुसै गेलियै? तऽ आबि कऽ नहि ये, हम तऽ अतै छी। हमर ब्लाउज नहि मिल रहल यऽ, दिमाग खराब भऽ गेल हमरा। बुझियौ ताकि जब से तऽ होबे नहि करैया। आइए की ये? आब लेडीज के सामान हम खोजने घुरिए कतऽ है। नहीं ये हमर ब्लाउज सच्ची में नहीं मिल रहल यऽ। बुझियौ दर्शक बंधु, आब अगर हिनकर ब्लाउज नहि मिले है तऽ हम खोजने घुरिए। सच्ची में अहें सब कहियो तऽ। नहीं मिल। यहाँ पर देखियौ चांदनी जी। हाँ। अहाँ की कऽ रहल छी? गोर छू के प्रणाम करै छी अपने सबके। हमर चैनल में जुड़ल जुड़ल रहू और नया से नया कॉमेडी सब देखैत रहू और अहाँ सब हमरा सबके सब आदमी के प्यार दुलार दिया और यह अहाँ सबके से विनती करै छी। आ देख लियौ हम सब तैयार हो रहल छियै। अहाँ सब कमेंट में लिख के बतायब कि हम सब तैयार कैसन होलियै है। ठीक है? ऐसे हमरा ज्यादा बारे में तो कुछ लिखबे नहीं करते, किया कि हम चुड़ैल लगे छै अखन देखा में। अहाँ तऽ ओनाहितो ब्यूटीफुल छी। दूर जाओ, हम ब्यूटीफुल छियै। हमर ब्लाउज नहीं मिल रहल है, हमर से रखने ब्लाउज नहीं मिल रहा है तो खोजी ना, देखो ना कत्ता है ब्लाउज से कहू। दिमाग खराब यऽ। पेन्है छियै अहाँ, अहाँके ठेकान नहि रहैके चाही। नहीं मिली। एहिके ठेकान हम सब किया देबै यौ? अहाँ सब वएह कहियौ। बुझियौ दर्शक बंधु। कोनो हेल्प कर देबै तऽ की फायदा? बड़ी काल से हम परेशान छी, आब जाइ छी कोनो। देखियौ दर्शक बंधु, आब ई परेशान छथिन, आब हिनका हम की कहि सकै छियै? ताहि दुआरे अहूँ आर से गप करैमे अखन नहि। हमरा टेंशन या ब्लाउज के कोई हेल्प जे कर देते, ढूंढ जे देते। बुझियौ सच्ची में नहीं मिले है। देखियो शॉर्ट है ई हमर ब्लाउज नहीं है। ओ शॉर्ट है यौ। हे ओ शॉर्ट छै, हमर ब्लाउज थोड़ी ना छै। अरे की भऽ गेलै तऽ शॉर्टे है तऽ। की कहै छी जाइ छै हम कोनो पर कोनो पहिर लेला। देखियौ एहि साड़ी पर ई मैच करतै? से तऽ नहि मैच करत। नहि करू। ब्लैक एहि पर का, एहि पर का ब्लाउज एहन छै, एहन नहि तैयो मैच कऽ देत। ब्लैक है ना? काला है। ब्लैक है। काला हरेक साड़ी पर चलि जाए। नहि, अहूमे तैयो छाप छै। जाइ छी हम ई साड़ी पहिरे ला। देखियौ केहन है, ठीक है यौ? एकदम ठीक यऽ। तऽ आब कथी तऽ पहिरब? दर्शक बंधु सब कहत से ठीक है कि नहीं खराब है। कमेंट में लिख के बताएब दर्शक बंधु कि हमर पप्पी जी के साड़ी कते क्यूट है। तऽ आब दर्शक बंधु हमरा सबके चैनल के साथ आने जुड़ल रहू, एक पर एक ब्लॉग वीडियो देखैत रहू, कियाकि हमसब अहाँके केना केना तैयार भेलियै, केना केना सब चीज देखा रहल छी, वीडियो बनतै, सबटा अहाँके देखाबैत रहब। अहाँ सब खाली हमरा चैनल के साथ जुड़ल रहू, चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ जे नहि केने आ छी। रोज रोज नया नया मनोरंजन देखैत रहू, नया नया वीडियो सब, नया नया वीडियो सब अच्छा नीक अच्छा लागै तऽ चैनल के सब्सक्राइब। हम तऽ नया छी, हमरा एते बुझल नहीं है, फिर भी अहाँ सबसे इतना ही हाथ जोड़ के विनती करै छी कि अहाँ सब अच्छा से अच्छा और बढ़िया से बढ़िया वीडियो रोज देखू और हमर सबके चैनल के नहीं सब्सक्राइब कैली है तऽ कर लिअ और आगे से आगे बढ़ा दियौ, कियाकि बहुत मेहनत हमसब करै छी, बहुत ज्यादा, एहि दुआरे कहि रहल छी। तऽ दर्शक बंधु अहाँ सबके इएह कहै लए चाहब कि कोनो गलती गलती हेतै तऽ हमरा सबके बालक समझ के अहाँ सब माफ कऽ देब। हाँ हाँ बालक बालक है नहि तऽ हिनका बालक नहि समझबै दर्शक बंधु, बाप रे बा हमरा सबके कान काट लैया। ई तऽ बुढ़वा के कान कटतै। नहि नहि कान तैयो काट देखियौ। लैया। देखियौ दर्शक बंधु बिंदी साफ देलियै, अच्छा लगे है? अहाँ कमेंट में लिख के बतायब कि चुनालाल के माथा पर बिंदी कते नीक लगे छै। जरूर, तऽ हिनका आरके सामने मे तऽ बालके छी ने। तऽ आब अथी हमरा अहाँके सामने में कपड़ा बदलो कि हिनका सबके सामने में कपड़ा बदलियै? नहि नहि नहि, कैमरा हम निकालि दै छी। चलू तऽ दर्शक बंधु अभी साड़ी पहिर रहल छथिन फोफी जी, साड़ी पहिर के तैयार भऽ कऽ बाहर एतै तऽ अहाँ सबके जरूर मिलायब। तब तक के लिए अहाँ सब चैनल के साथ जुड़ल रहू आ देखैत रहू एक पर एक वीडियो हमरा सबके। हाँ तऽ दर्शक बंधु कहलहुँ अहाँ सबके कि तैयार भऽ जायत तऽ सब गोटाके से मिलायब। तऽ देखियौ आइ तैयार भऽ रहल भऽ चुकल छै। तऽ फोफी जी हाँ जी तैयार भऽ गेलहुँ? कि हमरा चेंज हमरा चेंजो नहि कर देबै यार। बुझियौ आँय देखियौ फोफी जी साड़ी पहिर के तैयार भऽ गेल। आबि गेलहुँ हम साड़ी पहिर कर। आब बताउ कि पहिले के लुक में अखन के लुक में केहन लगै छै? कुंवारी से सुहागिन भऽ गेलियै तऽ चेंज तऽ लगबे करतै ना। अरे टोली में बुझियौ कुमारी छै सुहागिन भऽ गेलै। तऽ देख तऽ तुरंते में कुमारी से सुहागिन भऽ गेलियै। आँय तऽ आब हम केहन लगै छियै? आब तऽ अहाँ एकदम ब्यूटीफुल लागै छी। जा तखन तऽ इएह बात कहलहुँ। तखन तऽ इएह बात कहलहुँ। आब जब चमचिकनी भौजी लागै छी। चमचिकनी भौजी लागै छियै? हाँ अब बुझियौ आ ई बुढ़वा कतऽ बौआ हिनका रहल कोई है? कहते यो जुआन है। देखियौ तऽ हिनका कोई कहते जुआन है? ई बुढ़ारी में घिउढारी करे है, जुआन थोड़ी ना है ये। ई बुढ़वा एक नंबर के छिछोरा बुढ़वा है। की कहै छी सरकार, अछैत जुआनी बचल है तैयो लोग बुढ़बे के रोल दऽ दै। अच्छा तऽ अहाँके जुआनी बचल यऽ? बचल ने छै। सच्ची में बचल यऽ? हँ। तऽ भागे कतऽ छी तऽ? जा ढौगा कऽ भागे एखन बुढ़िया तैयार हो नहि भऽ रहल। ओ ताहि दुआरे कनि कनि बुढ़िया के देख लियौ, देख लियौ। कथी? कहाँ बेचारी पछुआ। हाँ चल चल, अहूँ सबके देखाबै छी बुढ़िया के के कहि रहल है। आब ए बुढ़िया, बुढ़िया तऽ बड़े बाहर अरे मुँह सब बुझियौ तऽ ये कोन बुढ़िया भेलै? के साड़ी आयो। पहिरा देलक? हाँ कहलकै ई पेन्है ले। आ के पहिरेलक? बुझियौ अपने केना पहिरलक? ओकरा कहली तऽ बुझियौ हमर कहलियै बुढ़िया होतै, बुढ़िया तऽ कथी अधेर भी लगे, देखियौ तऽ अधेर भी ना अधेरवा लगे है। कैला करी जे लीला कर छै या सबके सामने। नहि तऽ की हेतै? ठीक छै। दर्शक बंधु देखबे करै छथिन। यहाँ पेटा तऽ करे के नहि, खाली कनि लोन ले लियौ आ टिकली साइड दियौ। एकदम ढह जेतै। केना करू? नहीं नहीं ठीक से नहीं नहीं हल्का बुझियौ साड़ी कहलियै ओकरा कैला साड़ी खोले, हमही खोलि देलियै हल्का साड़ी। ई साड़ी बुढ़िया बनबै, ई बुढ़िया बनतै। हम कहलियै सूती वाला नहि एगो छै ने उजरा वाला? एहिमे छीट वाला छै। ओहि दिन जे पहिने रहै कोइ से? हँ। तऽ वएह हम पुछियौ ने। ओकरा पुछलियै कि लेब 100 रुपैआ। देखियौ, की कहियौ, सरकार एहने होइत रहै छै। एगो साड़ी खोजैत खोजैत हमसब कतऽसँ कतऽ अयलै। ई कहै बुढ़िया साड़ी नहि हमरा मिल जाय। आ ई साड़ी कहियौ तऽ बुढ़िया लगतै। ये ओ झुनकुट बूढ़, झुनकुट बूढ़ रहतै ने तऽ लगतै ओहन बुढ़िया ये साड़ीमे। रुकू, हम साड़ी खोजि कऽ लाबै छी। क्या साड़ी खोजि कऽ हम लाबऽ जाइ छी, रुकू। लाउ तऽ दर्शक बन्धु, की करबै आब? हिनका बुढ़िया बनल नहि अपने बुते भेलै, तऽ आब तऽ हमरा भिड़िए पड़त। आ भिड़ गेलियै तऽ तहन तऽ तैयार कइए देबै तुरन्ते। लो, लिपस्टिक लाउ। लाउ, छोड़ू छोड़ू, कोइ नहीं। लाउ तऽ आब देखैत रहियौ अहाँ सब। तऽ दर्शक बन्धु, सब गोटाके तऽ देखबैके लिए तैयार केना केना भेलै हन। ककरो ब्लाउज नहि मिलै तऽ केकरो साड़ी नहि मिलै। आँय, आ हमरा ई पट्टी बान्हैवला नहि मिलै छल। आब तैयार भेलहुँ हन, आब एकदम शूटिंग हेतै। शूटिंगके वीडियो अहाँ सबके देखायब, केना केना हमसब शूटिंग करै छियै। आउ ये। हैया लिअ या अहाँके साड़ी। भौजी। बाप रे, परे कऽ कऽ झाल है। और नहि तऽ की, अहाँ जकाँ फेंक देबै? तऽ दर्शक बंधु, एनाहिते हमरा चैनलके साथ जुड़ल रहब। तब तक के लिए जायके आज्ञा मांगै छी अहाँ सबसे। तऽ जा रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।